जे 19 करोड़ रुपैआके योजना छै, जकर शिलान्यास काल्हि 11 बजेके आसपास मोदीजी दिल्लीएसँ वर्चुअल माध्यमसँ 508 स्टेशनके एके सङ्गे करथिन। ओहि निमित्त सकरी स्टेशन पर ई रेलवेके DRM समस्तीपुरके तरफसँ ई कार्यक्रम आयोजित कयल गेल छै। तऽ अहाँ इहो उम्मीद कऽ सकै छियै जे आबैवला जे समय छै, 24मे जे चुनाव छै, ओहिमे रिजल्ट केहन हेतै। हमसब मानिकऽ चलि रहल छी जे एहिबेर जे छै, जे पब्लिकमे उत्साह छै, ओहिके आधारपर कहि रहल छी जे अगिला जे आबैवला चुनावमे लोकसभाके जे छै, ओहिमे 400के पार हमसब करबै। ई हमरा अपन व्यक्तिगत विश्वास यऽ। मिथिला क्षेत्रके जे दरभंगा मेन धरोहर छी, दरभंगामे 350 करोड़ के लागत से मोदी जी काल्हि शिलान्यास करथिन और विश्व स्तरीय भव्य दिव्य भव्य स्टेशन बनतै। ताहिके साथ साथ सकरी सेहो 19 करोड़ के लागत से एकरो भव्य बनायल जेतै। और एहिके संग जे अहाँके मधुबनी छै, मधुबनीमे 650 करोड़ के लागत से ओकरो अहाँके पूरा दिव्य भव्य विश्व स्तरीय स्टेशन बनायल जेतै। ताहिके कि जे हिनका द्वारा जे काज भेलै हँ से भूतो नहि भविष्यति, यानी जय मिथिला। स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। आइ हमसब जे छै से 5 अगस्त छी आओर 5 अगस्तके एखन हमसब सकरी रेलवे जंक्शन जे छै, स्टेशन जे छै, ताहिठमा छी। बता दी अहाँ सबके जे अमृत रेलवे स्टेशन योजनाके अन्तर्गत हमरा सबके सामने जे छै से ओहिना देखाइत हैत जे अमृत भारत रेलवे योजना के अन्तर्गत 508वाँ रेलवे स्टेशनके पुनर्विकासक शिलान्यास जे काल्हि अर्थात 6 अगस्तके जे छै से देशके प्रधानमन्त्री श्री नरेन्द्र मोदी द्वारा जे छै से वीडियो कॉन्फ्रेंसिंगके जरिए जे छै से एहिठमा ओकर शिलान्यास कयल जेतै, ओकर जोर शोरसँ तैयारी जे छै से एहिठमा चलि रहल छै। हमसभ एखन सकरी जंक्शन परमे छी आओर हालाँकि पहिनेके अपेक्षा जे छै से एहिठमा किछु एखन जे छै से पूरा साफ सफाइके कार्य सब भऽ गेल छै। आओर एहि साइड अहाँके सहभागी कहबनि कनि सामनेके दृश्य अहाँके देखाबैके प्रयास करता जे सामने जे छै से ई देख रहल छियै जे काल्हि जे वीडियो कॉन्फ्रेंसिंगके जरिए एहिठमा माननीय श्री नरेन्द्र मोदी जी जे शिलान्यास करथिन, तकर सब तैयारी छै। ओ जे वीडियो कॉन्फ्रेंसिंगके जरिए करथिन, हमसब सहभागीके कहबनि अन्दर आबै धीरे बारी बारीसँ। ई जे अन्दर अहाँ सबके ओहिना देखाइत हैत जे जे प्रकारके मानि लिअ काल्हि खुना सामने अहाँके LED screen देखा रहल यऽ आओर ओहि LED screen पर जे छै से काल्हि खुना ओ जे वीडियो कॉन्फ्रेंसिंगके जरिए शिलान्यास हेतै, ओकर पूरा ओहिठमा दृश्य चलैत रहतै आओर सब आदमी एहिठमा बैस कऽ जे छै से देखैत रहथिन। ई जे छै से मानि लिअ एहिसँ पहिने अहाँ सबके जानकारी हैत जे किछु स्टेशन पहिने पड़ल छलैए, जकर बहुत सुन्दर विकास भेलै। जँ हमसब बिहार, चूँकि बिहारसँ पहिने यूपीमे भऽ चुकल छै आओर यूपीके बहुत रास एहन स्टेशन छै जे आइ विश्व स्तरीय सौन्दर्यकरणमे छै से विश्व स्तरीय भऽ गेल छै। पुनः एखन जे छै से बिहारमे भऽ रहल छै आओर बिहारमे विभिन्न जगह विभिन्न जे रेलवे स्टेशन छै, चूँकि 508 नम्बर स्टेशन ई सकरी जंक्शन छै आओर एहिठमा के जे जे तैयारी सब भऽ रहल छै जे काल्हि खुना एहिठमा आओर की सब हेतै, की की केना हेतै, से सब सबटा चीज जे एहिठामका स्थानीय हुनका सब सङ्गे हमसब बात करब। जेनाकि मानि लिअ भाजपाके जतेक भी कार्यकर्ता या जे एहिठमा छथि उपस्थित, हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करबाक प्रयास करब आओर सङ्गे जे पुरनका जे स्टेशन छै, तकरो अहाँ सबके दृश्य एक नजरिमे हम देखेबाक प्रयास करब, किएक तऽ जरूरी छै जे स्टेशनके नवनिर्माण कयल जेतै, ओहि स्टेशनके बारेमे देखनाइ ओहो सब जे छै से। चूँकि सकरी एकटा एहन स्टेशन छै जाहिठमा सब गोटा, लगभग एहि क्षेत्रक सब आदमी जे छै से ट्रेन पकड़ैके लेल आबै छै। एहिठमासँ 3टा अलग अलग, एकटा जयनगरके अलग, तकर बाद जे छै से झंझारपुर रूट अलग आओर सङ्गे एम्हर बेनीपुर तरफ जे छै, बिरौल तरफके अलग लाइन निकलल छै। आओर एहिठमा हमरा सबके सङ्ग जे छै से भाजपाके एकटा कार्यकर्ता आओर सङ्गहि जे बेनीपुर क्षेत्रके, सॉरी, जिला पार्षद जी, हिनका सङ्ग हमसब बातचीत करब। अमर जी, बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनलमे। मैथिल चैनल चला रहल छी अहाँ सबके बहुत बहुत हम धन्यवाद दऽ रहल छी। आओर हम बेनीपुर 10/1सँ जिला पार्षद। आइ हमर सबके एकटा आपसमे मीटिंग छल सकरी रेलवे स्टेशन पर, जाहिमे काल्हि भारत सरकार 11 बजे ओ भारत देशके सम्पूर्ण स्टेशन, किछु गुनल चुनल स्टेशन छै जिनका विश्व स्तरीय स्टेशन बनेतै। ओहिमे हमर मिथिला क्षेत्रके जे दरभंगा मेन धरोहर छी, दरभंगामे 350 करोड़के लागतसँ मोदी जी काल्हि शिलान्यास करथिन आओर विश्व स्तरीय भव्य दिव्य भव्य स्टेशन बनतै। ताहिके साथ साथ सकरी सेहो 19 करोड़के लागतसँ एकरो भव्य बनायल जेतै। आओर एहिके सङ्ग जे अहाँके मधुबनी छै, मधुबनीमे 650 करोड़के लागतसँ ओकरो अहाँके पूरा दिव्य भव्य विश्व स्तरीय स्टेशन बनायल जेतै। ताहिके लेल हमर सबके माननीय सांसद श्री गोपालजी ठाकुर एखन सकरी स्टेशन पर हमरा सबके बीच मीटिंग लेलथि आओर काल्हि मोदीजी 11 बजे जे एक सङ्गे सब स्टेशनके जे शिलान्यास करथिन, दिव्य भव्य आओर विश्व स्तरीय स्टेशन बनैके लेल। ताहि कार्यक्रमके हमसब सम्पूर्ण मिथिलावासी साक्षी बनी, ओहिके लेल आइ हमसब सकरीमे अग्रिम मीटिंग केलहुँ। काल्हि सब आदमी मिलके हुनकर जे कार्यक्रम छै ताहिमे सहभागिता हेतै आओर हमर क्षेत्रके जे कोनो गण्यमान्य व्यक्ति सब छथि ओ विशेष अतिथि बनिके सेहो। आओर ई मिथिला न्यूज चैनलके हम बहुत बहुत आभार व्यक्त करै छियनि जे अहाँ मैथिली शब्दके लेल जे जगबै छियै ताहिके लेल अहाँके कोटि कोटि अभिनन्दन यऽ आओर सम्पूर्ण एनाही मिथिलाके गौरव बढ़ाबी, ओहिके लेल शुभकामना दै छी। आ हमसब चलै छी पाछू, जे पाछू मंच बनल छै ओहिपर जे छै से एल ई डी स्क्रीन लागल छै आओर ओहिठमा की केना व्यवस्था छै तकरा एकटा जे छै से बहुत नीक बात कहलथि यऽ जे ट्रेनमे जे पहिने भोजन होइ छलैए, भोजन जे आदमी जे छै से बुक करै छलथि तऽ हुनका सीट तक पहुँचै छलनि यऽ, ताहिमे चूड़ा दहीके जे मिथिलाञ्चलके प्रसिद्ध भोजन छै ओकरा सेहो शामिल कयल गेल हँ। तऽ ई एकटा सहीमे खुशीके बात छै, खुशीके ओ क्षण छै हमरा सबके, हम मिथिलावासी सबके लेल। आओर चलै छी आगू आओर सहभागीके कहबनि आगू आबथि आओर आगू जे छै से अहाँ सबके जे की केना एहिठामका जे छै से मैनेजमेंट छै अहाँ सबके सामने देखैत हैत जे एकटा बोर्ड लागल छै सामने। हम सहभागीके कहबनि देखाबथि जे एकटा बोर्ड लागल छै आओर बोर्ड लागल छै ओहिपर मे छै से काल्हि खुना पूरा स्टेशनके बारेमे जे माननीय प्रधानमंत्री जी जे छै से शिलान्यास करथिन, ओहि सभटाके बारेमे ओहिमे जे छै से देल रहतै। आओर सामने अहाँके ओहिना एल ई डी स्क्रीन देखा रहल यऽ। ओहि स्क्रीन पर मे जे काल्हि प्रधानमंत्री जी वीडियो कॉन्फ्रेंसिंगके जरिए जे छै से जखन शिलान्यास करथिन तऽ ओ सभटा दृश्य एहिठमा चलैत रहतै। आओर चलै छी आओर जे की केना व्यवस्था छै आओर एहिठमका जे व्यवस्थापक सब छथि हुनका सब सङ्गे बातचीत करै छी जे काल्हि चूँकि एकटा प्रोटोकॉल होइ छै कोनो भी चीजके, काल्हि खुना जे एहिठमा बहुत रास गण्यमान्य व्यक्ति सब एथिन, चाहे ओ समाजसँ होथि या किछु जे पोलिटिकल क्षेत्रसँ बिलोंग करै छथि ओ सब एथिन, तऽ हुनका सबके लेल जे छै से एखनहिसँ पुलिस प्रशासनके सेहो व्यवस्था छै जे एहिठमा कोनो प्रकारके जे छै से घटना नहि घटित होइ, ई हेबाक चाही। आओर चलै छी हमसब कि जे गणमान्य व्यक्ति सब छथि या जे आइ काल्हि खुना जे आओर विशेष एहिठमका जे तैयारी सब भेल छै ताहिके बारेमे हमसब बातचीत करै छी। एखन हमरा सबके लगमे जे छै से तारडी तारडी प्रखण्डके जे छै से पूर्व जिला पार्षद अध्यक्ष छथि, हिनका सङ्ग हमसब एखन बातचीत करब जे काल्हि खुना जे एहिठमा सकरी स्टेशनके जे शिलान्यास हेतै तकर की केना तैयारी। चूँकि ईसब जे छै से हिनकर सबके अहम भूमिका रहलनि यऽ एकर पूरा तैयारीमे, तऽ हमसब बातचीत करै छी। सबसँ पहिने तऽ जागू मैथिलमे अहाँके बहुत बहुत स्वागत अइ। अहूँके बहुत बहुत स्वागत। हम कहऽ चाहै छी जे देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जीके द्वारा जे भूतो नहि भविष्यति, कहियो सकरी जंक्शनके बारेमे केओ सोचने नहि रहै कि एहन काज हेतै। बुझियौ कि 19 करोड़के लागतसँ पहिल बेर एहन प्रधानमंत्री भेलै जे सकरी एहन स्टेशन पर ध्यान देलखिन हँ। ताहि दुआरे हम बता दै छी, ताडी प्रखंडके 14 पंचायत छै ओहिसँ, आओर ताडिये प्रखंड नहि, ताडी प्रखंड भऽ गेल, मनीगाछी भऽ गेल, एम्हर मधुबनियो जिला एहिसँ लाभान्वित होइ छै, यानि झंझारपुर, यानि बुझियौ कि सकरी एगो जंक्शन छै। तऽ ताहि दुआरे हमरा लगैए कि जे एतऽ आम लोकमे जे उत्साह छै से हमरा लगैए काल्हि ई जे जगह छै से छोट पड़ि जेतै आ लाखोके संख्यामे एहिठाम एतै। आओर नरेन्द्र मोदीके ई जे काज केलखिन हँ हुनका हमसभ आभार व्यक्त करऽ चाहै छियनि आओर हुनका कोटि कोटि धन्यवाद दै लए चाहै छियनि। सङ्गे एहिठामके सांसद गोपालजी ठाकुर, जिनकर अथक प्रयास रहलनि हँ, हुनको हमसभ धन्यवाद दै लए चाहै छियनि कि जे हिनका द्वारा जे ई काज भेलै हँ। से भूतो नहि भविष्यति। यानी सकरी जंक्शन अहिना ई किया तऽ ग्रामीण इलाकाके एगो जंक्शन छियै आओर एहि जंक्शनके नरेन्द्र मोदी जी एहन विकास कऽ रहल छथिन, ताहि दुआरे हुनका एहिठामके ग्रामीण ग्रामवासीके ओरसँ कोटि कोटि धन्यवाद आओर अहूँके जागू मैथिलके हम धन्यवाद दै लए चाहै छी। एखन हमरा सबके संग जे छै से भाजपा मनीगाछी भाजपा पश्चिमीके अध्यक्ष श्री रजनीश झा जी छथि, हिनका संग हमसब बातचीत करी। चूँकि जहाँ तक हमसब एहिठमा एलहुँ या तऽ हमरा सबके जे पता चलल हँ जे काल्हि जे एहिठमा जे प्रकारके व्यवस्था छै ताहिमे सबसँ अहम भूमिका जे छै से हिनके छनि। तऽ बहुत बहुत स्वागत अइ जागू मैथिलमे अहाँके। धन्यवाद। अहूँ जागू मैथिलके रिपोर्टर आओर कैमरामैन दुनू आदमीके बहुत बहुत बधाई, धन्यवाद जे अपने एतऽ पधारलहुँ। काल्हि कई प्रकारके तैयारी एहिठमा जे छै से कयल गेल छै। काल्हि माननीय प्रधानमंत्री मोदी जी अमृत भारत महोत्सवके एगो कार्यक्रमके तहत 508 गो स्टेशन, जाहिमे किछु स्टेशन वैश्विक स्तरके आओर किछु स्टेशन आदर्श स्टेशनके नामपर पुनर्विकास कयल जेतै, जाहिमे अपन दरभंगा लोकसभा अन्तर्गत दरभंगा स्टेशन वैश्विक स्तरके बनत आओर सकरी स्टेशन जे छै ई आदर्श स्टेशन बनत। ई आदर्श स्टेशनके लगभग 19 करोड़ रुपैआके प्रोजेक्ट भेटलैए, जाहिके तहत बिल्डिंगके पुनर्विकास, एक्सकेलेटर जे सीढ़ी होइ छै से, अहाँके लिफ्ट आओर किछु 2 4 5 गो एहिमे योजना ऐड छै, जे 19 करोड़ रुपैआके योजना छै, जकर शिलान्यास काल्हि 11 बजेके आसपास मोदी जी दिल्लीएसँ वर्चुअल माध्यमसँ 508 स्टेशनके एके सङ्गे करथिन। ओहि निमित्त सकरी स्टेशन पर ई रेलवेके DRM समस्तीपुरके तरफसँ ई कार्यक्रम आयोजित कयल गेल छै, जाहिमे 2 गो शहीदके परिजन, अहाँके बेटा हमर ब्रह्मपुर पंचायतके निवासी राम मिलन मंडल जी छथिन, तिनकर पुत्र दीपक मंडल जी शहीद भऽ चुकल छथिन, ओ आमंत्रित छथिन। बेनीपुरके अंतर्गत हरिपुर ग्राममे शहीद कैप्टन दिलीप झा, हुनकर पिताजी श्री नथनी झा जी, ओ आमंत्रित छथिन। और स्वतंत्रता सेनानी हमर मनीगाछी गंगौली पंचायतके कनकपुर निवासी जगदीश झा छथिन, ओ आमंत्रित छथिन। साथमे एहि मनीगाछी पंचायत और अगल बगलके सदर प्रखंड, तारी प्रखंड, मधुबनियो जिलाके सकरी हमर सबके बॉर्डर पर पड़ै छै, ओहि सकरीके आसपासके जते जनप्रतिनिधि छथिन ओहि तमाम जनप्रतिनिधिके रेलवेके तरफसँ आमंत्रण पत्र भेटल छनि, हुनको सबके आमंत्रण कयल गेल छनि। और आसपासके जे ग्रामीण छथिन ओहो सब काल्हि कार्यक्रममे उपस्थित रहथिन। सङ्गे किछु स्कूल, 4 गो 5 गो स्कूलके बच्चा जेना विवेकानंद, डॉन वास्को, सरस्वती विद्या मंदिर मनीगाछी और नरोत्तमपुरके गवर्नमेंट स्कूल, ब्रह्मपुरके गवर्नमेंट स्कूल, ओहिके किछु बच्चा सब एतऽ जे छै से अपन किछु पर्सनल परफॉर्मेंस, सिंगिंग, डांसिंग देशभक्तिके आधार पर मे देखेथिन। ई कार्यक्रम 9 बजे भोरसँ काल्हि स्टार्ट हैत, जे लगभग 10:30 बजे तक चलतै। तकर बाद ऑनलाइन मोदी जीके कार्यक्रम सबके कनेक्ट भऽ जेतै। धन्यवाद। एखन हमरा सब संग जे छै से तारडीह प्रखंडके भाजपा मंडल अध्यक्ष छथि, हिनका संग हमसब जे छै से बातचीत करब। सबसँ पहिने चाहब जे परिचय कऽ ली। अपनेके शुभ नाम की भऽ गेल? हमर नाम कन्हैया कुमार चौधरी। काल्हि जे नरेंद्र मोदी जी द्वारा एहिठमा वीडियो कॉन्फ्रेंसिंगके जरिए सकरीके शिलान्यास हेतै नया जे छै से स्टेशनके लेल, तकर की केना तैयारी भऽ रहल छै? और अहाँ सब जे छै से एहिठमा चूँकि एकटा कोनो भी काज होइ छै तऽ हमरा सबके ई देखल जाइए जे सब गोटाके छै से एकटा काज डिप्यूट कयल जाइ छै जे अहाँके भार रहल मानि लिअ ई काज करैके या हिनकर काज रहलनि एकटा ई काज करैके, तऽ की केना एहि प्रकारके तैयारी छै या केना तैयारी भऽ रहल छै से अपने बता दी। तैयारी सब कार्यकर्ता अपन अपन लागि गेल छथिन। आम जनप्रतिनिधि जे भी जनप्रतिनिधि छथिन कार्यकर्ता सबके ड्यूटी भेट गेल छनि और तैयारी भव्य और दिव्य चलि रहल छै। हमर सबके जे देशके यशस्वी आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी काल्हि जे वर्चुअल शिलान्यास करता ओहिमे अधिकसँ अधिक जनसमूह जनसलाब एतऽ उपस्थित रहता, हुनकर सम्बोधन शिलान्यास कार्यक्रममे सहभागिता लेता और हुनकर सम्बोधन सुनता। एखन हमरा सबके संग जे छै से दरभंगा ग्रामीण विधानसभाके जे संयोजक छथि से हमरा सबके संग छथि श्री सुनील चौधरी जी। हिनका संग हमसब जे छै से बातचीत करब जे एहिठमका जे तैयारी छै ताहिमे की केना तैयारी जे छै से भऽ रहल छै। बहुत बहुत स्वागत है जागू मैथिलमे अहाँके। काल्हि जे एहिठमा वीडियो कॉन्फ्रेंसिंगके जरिए जे शिलान्यास हेतै तकर की केना तैयारी चलि रहल छै? देखियौ, ई प्रोग्राम जे छै से मूलतः रेलवेके छै। ई व्यक्तिगत मतलब भारतीय जनता पार्टीके प्रोग्राम नहि छियै, रेलवेके प्रोग्राम छियै। लेकिन चूँकि भारतीय जनता पार्टीके एखन शासन चलि रहल छै आओर प्रधानमंत्री श्री नरेन्द्र भाई मोदी जी जे छै से शिलान्यास करऽ जा रहल छथि, ताहि दुआरे भारतीय जनता पार्टीके जे कार्यकर्ता छै ओहिमे गजबके उत्साह देखल जाइ छै। बिन बजायल जे छै से सएके सए संख्यामे भाजपाके कार्यकर्ता, जेना एखन MP साहब आयल रहथिन, अहाँ देखने हेबै जे चारो तरफसँ भारतीय जनता पार्टीके कार्यकर्ता उमड़ि पड़लै। लगलै जे एना जेना ई रेलवेके प्रोग्राम नहि भऽ कऽ भारतीय जनता पार्टीके प्रोग्राम होइ, ई दर्शा रहल छै। आओर काल्हि जे छै 9 बजेसँ प्रोग्राम शुरू हेतै, ओहिसँ पहिने देखबै जे ई इलाका जे छै से दुल्हन जकाँ सजि जेतै। भारतीय जनता पार्टीके झण्डा आ बैनरसँ हमसब एकरा पाटि देबै। गजबके उत्साह छै पब्लिकमे आओर कार्यकर्तामे। ई सिद्ध करै छै अहाँके जे भारतीय पब्लिकमे मोदीजीके जे करेज पहिने छलै ओहिसँ एको पाइ कम नहि भेलै हँ, बल्कि ओ उत्साह जे छै मोदीजीके प्रति समर्थन जे छै ओ लगातार बढ़ि रहल छै। तऽ अहाँ इहो उम्मीद कऽ सकै छियै जे आबैवला जे समय छै, 24मे जे चुनाव छै ओहिमे रिजल्ट केहन हेतै। हमसब मानिकऽ चलि रहल छी जे एहिबेर जे छै जे पब्लिकमे उत्साह छै ओहिके आधारपर कहि रहल छी जे अगिला जे आबैवला चुनावमे लोकसभाके जे छै ओहिमे 400के पार हमसब करबै। ई हमरा अपन व्यक्तिगत विश्वास यऽ।